माजै छी लऽ कऽ हम झाम यौ, झाम यौ, मौगी भऽ गेलै हमर उदाम यौ, मौगी भऽ गेलै हमर उदाम यौ। ओ शादी केलहुँ जिनगी भऽ गेल बाम यौ, बाम यौ, मौगी भऽ गेलै हमर उदाम यौ, मौगी भऽ गेलै हमर उदाम यौ। ओ बर्तन माजै छी लऽ कऽ हम झाम यौ, झाम यौ, मौगी भऽ गेलै हमर उदाम यौ, मौगी भऽ गेलै हमर उदाम यौ। भछिया मौगी हमर आय कनि झगड़ा झाँटी हमरा से भेल आ से जे है मुँह फुला कऽ नैहरा भागि गेल। आँय आ तहिया से जे है हम घरके सबटा काम करै छी का, बर्तन बासन चूल्हा चौका अंगना घरके सबटा काम। एहनो बात होइ है का? श्यामो में केकरा झगड़ा नहीं होइ है? ए? बाबू हो, बाबू हो। रे हरा शंख, आँय एना कोला तू चिल्लाइ छा का? एगो बात कहियो बाबू। कोन बात कबीर, कोन बात? मैं पुलिस लऽ के आबि रहल छौ। की कहले? मैं पुलिस लऽ के रिक्शा पर बैसल देखलियो। पुलिस लऽ के तोहर में आ रहल हौ? हाँ, रिक्शा पर बंठे बंठे पुलिस छलै। बंठा पुलिस के साथ है? हाँ। आह रे बाप, हमरा बुझाइ है उ नेपाली पुलिस होतै, नेपाली पुलिस होतै। आब की करबै बाबू? बौआ, हाँ। तू एहन कर, एहन कर। चलो ना बाबू कतौ। दुनू आदमी चल, तू छिट्टा तो में नुका रही है। ठीक छै बाबू। हम चौकी तो में नुका रहब। हाँ बाबू। हाँ, आ तकर बाद जे है पुलिस जब चलि जेतै ना तब मौगी के हम सिखेबै, तब मौगी के सिखेबै हम। हैं ओना तऽ हम मौगी से फरिया सकै छलियै, लेकिन पुलिस से नहीं फरिया सकै पुलिस से छियै। केना बाबू फरियेबै? हाँ, किया तोरा पास गोली बंदूक रहै है ना। सब चीज लऽ के चलै छथिन। चल चल जल्दी चल, जल्दी चल, चल। बउआ, हाँ बाबू। गुब्दी मारने रही है। ठीक है बाबू। हाँ, आ डोलिया हिलिया नहीं, आ हम वही तब नुका रहे चौका। हाँ। आओ सर आओ। अरे कितने दूर तुम्हारा घर है? कहाँ रह जाते हैं आप? बस आइए गए हैं, आइए गए, ज्यादा दूर नहीं है, अब आइए ना। अरे जल्दी चलिए ना, तो कहाँ है घर तुम्हारा? घर हमारा? हाँ। ये रहा। यही घर है? हाँ, ये है हमारा घर। बुझिए कितने दूर से तुमने कहाँ पैदल आना है। गेलिए? कहाँ कहाँ? गेलो? दम है तो निकलो बाहर। अरे मुजरिम कहाँ है जी बताइए ना हो। अरे सर, को तो घर में होता है। अरे दम है तो निकलो ना बाहर। खामोश, बात एक रत्ती नहीं ठीक है तुम्हारा, एक रत्ती ठीक नहीं है। मतलब? हमको बचा लिया यहाँ में स्या के बेला दिए घर से। हाँ? सर हम किया बेले तो जब ओकरा? स्या के बेला नहीं ये था तो हमको काहे बजाया? सर हम नहीं छी बेले ने, ओते कतौ होते। बात करते हैं तो कहाँ है? लाइए खोज के, कतौ लाइए। गेलिए? लाइए खोज के। चिंता नहीं करना, ओते कतौ होते, घर में तो नहीं छै। अरे तो घर भी घर से बिला जाएगा। हाँ? जब भेज दिया है कहीं पे, कहीं कहीं गई। इसमें क्या है? इसमें क्या है? ससुरो ने रहा। अरे चक्का। इसमें नुकाया। एकरा किया मारे छियै? अरे तोरी बहिन, एकरा किया मारे उठिए छियै? तो उठिए, ये करा काहे मारते हैं? आयो यही घर वाला है। बारी करी, बारी करी। ये तो हमरे साइज का हो। ओ, सर हमर घर वाला नहीं है, ये हमर बेटा है। ओ, ये तुम्हारा बेटा? हाँ, हमर घर वाला बड़का है। अरे बेटा, ओ, बाबू तुम है, मारो दिए तुम्हारा, तुमको चार चार। जुड़ जा, बिना अरे, सोचले चिंता समझले के ना मार दे छियै। अरे बेटा बोलो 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 बोलो, लो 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 लो, पिताजी कहाँ है तुम्हारा? अरे बाप रे, पिताजी कहाँ है? बाप कहाँ जल्दी कहो। कता? अरे बाप कहाँ जल्दी बाज ना। ई कौन टहला, ई कौन टहला? सर रे हमर, हाँ। हाय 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 चल हाय, दो दो भाग रहल छै। हाँ, क्या करो, क्या करो, क्या करो तुम? बोलो क्या करो, छोड़ दिया जाए कि मार दिया जाए? बोल नुकायल छै। बोल। कोन जुलूम में हमरा हमरा यहाँ गिरफ्तार कोई आइली हाँ कौन जुलूम में? अरे कौन जुर्म में गिरफ्तार किया हूँ हाँ यही जानना चाहते हो? पहले हमको पूर्वा से कराइए। अरे तकर बाद बस बच जा, सोझे थपड़ा देंगे। गर्दन घुमा के वही काट कर दो ना, वही काट कर दो गर्दन घुमा के। ए, कथी के अरे तुम्हारा कन्या ने केस किया है कथी के तुम्हारे जुलूम ऊपर। में तुम लेके पुलिस लेके आई है? कथी हाँ? के जुलूम में? कथी के अरे, जुलूम में तुम- सुनिए। कहियो कहियो कनी। सुनिए इधर, तुम्हारा कन्या ने तुम पे केस किया है। केस किया है कथी हाँ। लके? कथी? कथी लके केस किया है? अरे तुमको मालूम नहीं है चट्टा, तुम वही काम करते हो, वही में नचते हो आखिर। देखिए कनी मनी श्यामो में झगड़ा केकरा नहीं होता है। से तो सही कहते हैं, सही कहते हैं। हमरो हो जाता है झगड़ा की हमरा कन्या साथे हमरो हो जाता है। हम 24 घंटा ड्यूटी करते रहते हैं तो हमको मोबाइल पर फोन करके कहता है बंगक पोता खाली ड्यूटी ये करो, एको दिन टाइम नहीं दो। सही में वो बोला है एको दिन टाइम नहीं देंगे तो वो तो छोड़े के चला जाएगा ना। वह बात हुआ है। हमरा बहू के संगे। अरे तुम्हारा बहू के संगे हुआ लेकिन यो तुम पे केस सर। कर दिया, आहा। लेकिन हमरा बहू केस नहीं किया है, हम तो सुलझ जाते हैं। अरे एक दिन के बात है कि पचौनी जो है खांसी के नहीं ला दिए, हाँ। वही खातिर घर में झगड़ा हो गया। नहीं यो सर। अरे चट्टा पचौनी के लिए बात है रे। हाँ। पचौनी के लिए तो तुम्हारा कथी के लिए बात है? कथी के लिए बात है? आय? अरे हमको मत सिखाओ। पचौनिया के लिए झगड़ा हुआ था, मुंह फुला के भाग गई। चुप रहो सर, कहियो। चाचा मात्रे मारे थे। खामोश। क्या क्या? अरे सतभद्री के साथ रहते हो तो तुम्हारा पत्नी केस नहीं करेगा तो क्या करेगा रे? सतभद्री के साथ है? हाँ तो अरे सुनते हैं तुम्हारा पत्नी ने रिपोर्ट लिखाया है कि सतभद्री साथ ये रोज मिला छुट्टी करता है। घर में घर वाली के होते हुए ई सतभद्री सब मिला जाए छुप छुप का गाछी में तो ओकरा घर में। थाना में ई रिपोर्ट लिखाया है। एकदम रिपोर्ट कि सतभद्री के साथ में रहता। सही में रिपोर्ट। गे गे क्या तू भागला? हाँ? सतभद्री के से पता के ऊपर तू कलंक जोड़ै छी गे? हाँ? नहीं, छह कलंकी, छह कलंकी। तू क्या समझता है? कोनो बात जे है केकरो ऊपर कलंक उठावे से पहले तो सोचे के चाही। चार ऊपर ले चला चलो। अरे सतभद्री का घर कत है? ला चलते। सतभद्री के कौन है? सतभद्री कौन है सिर? एक अच्छा ही तो पत्नी अपना छोड़ के, बच्चा के छोड़ के तुम दूसरा पर आया सतभद्री के साथ। ओ सर क्या यह बात बोल रहा है? क्या बात बोल रहा है? सतभद्री क्या बोला? अरे सतभद्री वो मेरे गांव का ही है, वो रिश्ते में जो है बहन लगती है गांव घर के। चुप रे खेला करा चुप। बहू के बहन कहै छै लाज नहीं होय हा? नहीं हो लाज? आय गे गे कलंक तू नहीं जोड़ हमरा ऊपर। कलंक। बुझली कि नहीं? से छियो पैर देतौ तोरा। आय पैर देतौ। अरे क्या हो रहा है यहाँ पे? आय? क्या हो रहा है? सर जिस लड़की के मतलब सतभद्री के जो बारे में बात कर रही है, हाँ, वैसा वैसा रिश्ता नहीं है उसके साथ। अरे हम कैसे जानेंगे? सर, हम कैसे जानेंगे सर? तुमको कौन चक्कर चल रहा है नहीं चल रहा है? तुम अभी कहते हो बहन है तुम्हारा, घर वाली कहता है दूसरा कोई है। घर वाली है, घर वाली सब दिन हम रखते। बुझिए फिर फिर बात क्या आगे नहीं बढ़ा? अरे बात आगे कैसे नहीं बढ़ेगा? तुमको अभी के अभी गिरफ्तार करके ले जाएंगे। एकरो लज्जा सतभद्री के कहू बोले थे। सतभद्री के लज्जा। हमरा मौगी के दिमाग नहीं है सरकार, बुझलिए? कथी हमरा दिमाग नहीं? तोरा बड़ दिमाग कहां से? दूनु के कह रखा बड़ दिमाग तोरा। अरे शांत रहिए, शांत रहिए। पवित्र से के ऊपर तू लक्षण लगा रहली है, अलक्षण। गंगा के धोल छै बड़। अरे रुकिए जी रुकिए, अभी हम दूध के दूध पानी के पानी कर देंगे। अपने छवन के तो हमरा तू कहै छै जहां पे कानून आ जाता है ना वहां पे कोई उल्लंघन नहीं होता है, कानून का उल्लंघन नहीं करिए। केना हो दूध के दूध आ पानी के पानी? अरे हम कैसे पूछेंगे कि वो दूसरा रिश्ता? सर ये हम कैसे पूछेंगे? सर आप जायज बात पर हैं, जायज बात पर, जायज बात पर हैं। हाँ। फोन करिए उसको, बुलाइए। हां बैठो बैठो, आ दूध के दूध आ पानी के पानी। किसको किसको फोन करके? सतभद्री के, सतभद्री के फोन करिए। ओ पूर्वा से करे भाई। हाँ पूर्वा से करेंगे। ठीक बजाइए। ठीक है, जल्दी जल्दी मिलाइए, जल्दी मिलाइए और उसको बुलाइए, हमारा नाम नहीं बोलिएगा। हेलो हेलो सतभद्री। हाँ कहलियो हमरा कन्या अंगना, हमरा अंगना आ तू। अच्छा ठीक है आबै छी। हाँ इमरजेंसी है, जल्दी आ तू। अच्छा ठीक है रखू। ठीक। क्या बोला रे? आ रही है। आ रही है। है। ये ये के ऊपर कलंक नहीं जोड़, कलंक नहीं जोड़ बेला दिया। कहां भागा तू रहबे? झगड़ा मत करिए। इसको लेकर जाइए ना। के ऊपर गुस्सा करै छी के बेला दिया। करना है। आय छुप जाइए, छुप जाइए। जखन ते मुजरिम मांगना में आएगा सोझे दबोच लेंगे, दबोच लेंगे। यो सरकार कोनो चोर है थोड़े। आय उ बेचारी सब। अरे अगर हमको देख के वो भाग गया रास्ते से तब हम कैसे विश्वास मैं करेंगे? पूरा गारंटी लेती हूँ। पूरा गारंटी मैं लेती हूँ। ठीक है, तो बजाइए। हाँ बैठिए। बजाइए। आप बैठिए। अरे बजाइए। गारंटी लेती देखते हैं हूँ, गारंटी देती लेके। हूँ। चोरबा भैया फोन केलकै हँ, कथी ला बजलकै? हमरा चिंता भऽ गेलक हँ, चिंता भऽ गेलक हमरा। हम घर वाला ना को दम कर। ना कन कटबे हाँ वाला। हम एलियो। ए ले। आबि गेलै। बाबू ए, ये। तू अच्छी, आबि गेलै। गे तोरा हमरे घर मिलल गुजारे लग्या, हमरे घर मिलला और सब दुनिया में कोई नहीं भेटलो। ऐ। हमर से भेटलो। ऐ। हमर से भेटलो से बनबे ओकरा लग्या। हम लोए ला बजलिए, लोए ले। गे की गलती है आय। गे? हमर सोना सन के बेटा छल आ से तू हमर से के फंसा ले लग्या। एकदम राइट कहता है। हमर से महिला के राइट फंसा कहता है। लेला। गे दाई, गे दाई, मौगी की बजे है? आय, हमरा भाई बहन के रिश्ता आया त मौगी अकलंग हमरा पर जोड़ैया। गे गे सत भातरी, जे बात है सत सत बात तू कह दी हमरा। रे बहुत कथी बजबे दुनू के? अपना दुनू आदमी के जे बात विचार होय है आ हमरा तू दुख रगमा कहे ला अबै छै आ से हमर बहु गलत सोचे तोरा बारे में। चुप। गलत सोचे है। चुप, कथी गलत सोचै आय, छै? अगर सही रहते त कैला घर में आबि तो बात करेला? सही जे रहते त घर में नहीं आबि सकै छलो बात करेला? आए झगड़ा बस झाटी मजा छोड़िए। तो करते हैं। झगड़ा झाटी छोड़िए, उसको बोलने दीजिए, वो कुछ बोलना चाहता है। सब बात कह दियो। अरे इधर आई, बोलिए। हाँ कही कही। बोलिए इधर। अथी होता है। सुनू, हमर बात पहले सुनू। अरे इधर आब के बोलिए, इधर आब के। पुलिस वाला के पास इंस्पेक्टर साहब। बजी बजी सब। क्या बात है? हमर बात सुनू इंस्पेक्टर साहब। हाँ। हम बजिए। दुनू प्राणी बाहर से आवे छलिए। हाँ। बुझलिए, हमर घर वाला के चक्कर आबि के गिर गेलखिन। कहाँ पे? ट्रेन में। ट्रेन में? हाँ। अरे हम हादसा हो ट्रेन गया से होगा। अबै छलिए। अरे तब तो हादसा हो हाँ, गया। चुप रहो, हम बजै छी सब। अरे तब तो हादसा हो गया होगा सुनू ना। हमर बात। हादसा? कौन हादसा हो ई गया? त हादसा हमरा जिंदगी के साथ केला। सुनू ना। हाँ। अहाँ सब चुप रहबै, हमर बात सुनबै पहिले। अब बजे बजे बजे। हमर घर वाला चक्कर खा के गिर गेलै। हाँ। आँय? ई बेचारा छलखिन, हमर घर वाला के बिसलरी के डिब्बा पानी देलखिन आ तब हमर घर वाला के होश अइलै। आँय? आ तभी हमर घर वाला के हॉस्पिटल ले गेलै देखाबे ला, त हमर घर वाला के दिल में छेद छलै। छेद छे? हाँ। अरे कौन सा छेद था? आय, टीबी के बीमारी। ओ देखिए देखिए। बुझलिए, आ घातक तब बीमारी। बतैयो, 1500 रुपया मदद कऽ देलकै तऽ हम खराब भऽ गेलियै? नहीं। हम कुलक्षणी भऽ गेलियै? नहीं नहीं नहीं, अब नहीं अहाँ कहियो जे हम कहाँ से गलत छियै? आँय? एकदम सही वएह गलत ट्रेन है। में हम परदेश से अबैत रहियै तऽ बेचारा के मदद कऽ देलियै। अहीं कहियो इंस्पेक्टर साहब, हम गलत छी? नहीं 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 नहीं, एक को रति गलत नहीं आ है। तब ई औरत हमरा पर गलत अरे इल्जाम गौरा लगा जी रहला। आगे आइए। केकरो ऊपर लाछन लगावे से पहले सोचही विचारी तब कदम उठाही तू। आय, आ से के तू अते बड़का तू अथी लाछन लगा देलही गे, अते बड़का लाछन। अब अहीं निर्णय करियो, अहीं निर्णय करियो। एकदम राम सनक है आप, राम सनक है, अब कहीं से नहीं करो। देखू बहिन, अब हमरा से गलती भऽ गेल, हमरा माफ कऽ दिअ आ जे भी मदद होतै अब हम अहाँ से करब। अहाँ किया नहि हमरा घर आबै छली तब ने हम बुझतियै। चोरा छुपा कऽ करै छली तब केकरो मन में सबके नहि होता है। केकरो आ गाँव घर के लोग सब मदद करना बहिन गलत बात नहीं होइए, आदमी मदद करे से गलत नहीं भऽ जाए है। उ एक बच्चा के बाप छथिन, आँय, हम हुनकर बहिन लगबै रिश्ता में आ तब हमरा पर अहाँ गलत इल्जाम लगाबै देखियौ। छलियै। पति पर विश्वास करियौ, पति एक देवता होइए, परमेश्वर होइए। वएह कही ने तू। आइ सोना कही सन ने। के पति के अहाँ खो देती रह आ सोना सन के बेटा के। आँय? देखू बहिन, हम तो अपना आपके समझावे के बहुते कोशिश केलिए, लेकिन गांव घर के लोग सब कहे छले तोहर मर्दबा एगो मौगी जरा फसल हो। खमत अपना आप पर खुद नहीं विश्वास है तुमको बहुत तो। तो बात भलक बहुत आया। दूसरा गोरा के बात पे लेकिन विश्वास गलत करते तो हो। खुद नहीं होइए, इंसान इंसान के सोच गलत होइए, बुझलिए ना? अरे कभी कभी तो आंखों का देखल गलत हो जाता है। हाँ। सही कहलिए इंस्पेक्टर साहब, सही कहलिए। कखनो कखनो तऽ आँखो के अहाँ देखला एक गलती के वजह से आई पति के आ बेटा के खो देती है। बात करते हो। समझलिए ना? विश्वास देवता करू समान पति पर। पति पर आप शक किए हैं। है, माफ कर दिया, आइ के बाद एहन गलती नहीं होती, नहीं सब करब अहाँ पर। अरे दोसर दोसर कोई हमर कान भरि दै छल कि तोहर घर में दोसर में जरा फंसल हो, ताहि दुआरे हम मजबूर छली। ठीक है। आ ओ नहीं तो भी ठीक है, अहाँके हम माफ केलहुँ, लेकिन आइ के बाद अहाँ कान पकड़ि लिअ जे एहन तरह के सोच अहाँके माथा में नहीं आबे के चाही। नहीं एते। अरे कभी भी चलिए तो परिवार के साथ चलते हैं तब विश्वास कोनो के डोर महिला पर कोनो चलिए, मर्द से तब अगर ये दुख सुख परिवार बतिएतै, तरक्की करिएगा। तो गलत भऽ गेलै। नहीं। आइ नहीं यौ। विश्वास राखू, विश्वास। हमरा तऽ लागल कि कोई ठीक है, एगो धर्मा भैया। एक पति पत्नी के जो रिश्ता होता है ना, जन्मों जन्म तक होता है। बहिन, हमरा से जे गलती भेलक अहाँ माफ कर देब, हम जा रहल हाँ छी। बहिन, हाँ हाँ हाँ, अरे हम तो सोचे छलियै एक मर्द एक औरत एक साथ रहे कतौ तो गलत है, लेकिन हमर गलत गलत छलै। सोच अहाँ के गलत छलै। ठीक छै बहन, कोनो मदद के जरूरत हो जा तऽ रहे हैं कहब। इंस्पेक्टर साहब। जाइए, गलती जाइए। गलती माफ कर दीजिए। अरे कोनो गलती नहीं हुआ है, जाइए जाइए। इंस्पेक्टर साहब, हम केस वापस लऽ रहल छी, आ हमरा कोनो केस नहि करे के। खामोश। ये खेला हम कब तक नहीं 1987 में किए थे, ये खेला हम किए थे, जो खेला ने तुम्हारा क्या किया, लेकिन हम तो कुछ नहीं संभाल गए अपना। आज तारीख के बाद कान खोल कर सुन लीजिए, एक पति पत्नी को जो रिश्ता होता है ना, जन्मों जन्म तक होता है, उस पर विश्वास करिए, तब ये परिवार तरक्की करेगा। और नहीं विश्वास करिएगा तब बिखर जाएगा परिवार, बिखर जाएगा। जाते हैं। ठीक है। ठीक है सर। ठीक है। देखलियै संस्कार बाबू अपने सब देखलियै, आय कते बड़का अकलंक हमर बहु हमरा पर जे जोड़ि देलकै। आय यौ सरकार, एकटा मर्द एकटा महिला से कतहु बतियेतै तऽ गलते भऽ गेलै ओ। आय गरीब आदमीके हम अहाँ जे बद मदद नहि करबै तऽ बेचारी कहाँ भऽ कऽ रहतै? आ से देखियौ, ओकरा पतिके तबियत खराब भऽ गेलै, कनि हेल्प कऽ देलियै, आँय 1500 रुपया सेहो देलियै मददके रूपमे, आ से बहु हमर गलत सोचि देलकै, कहलकै मौगी से फँसल है। आँय एहनो बात होइ है का? एहन बात नहि होइके चाही। भरोसा करियौ, आ दुनिया भरोसे पर चलै है। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर कनिया केलखुन हन, एहन गलती अपने सब भूलो के नहि करब, बुझली? आ एहन जे है कदम उठाबैके कोशिश नहि करब, केकरो ऊपर जे है कलंक नहि जोड़बाक चाही, बिना सोचल बिना देखल कलंक केकरो ऊपर नहि चढ़ाबैके चाही।